चले चुप कर। दारोगा जी जेल में छोड़। भेज देगा ये इसको। तो पर दीजिएगा, मार दीजिएगा इसको। मार दीजिएगा, चला के मार दीजिएगा इसको। इसको हम रुक जा। जला देंगे। रुक जाओ, हम अपने आप के हम सरेंडर कर रहल छी। उ कतऽ रहि गेल छलै? तू जे एलही तऽ उ कतऽ छलै हन? हमरा पीठे पर छै आ तैयो ससुर लेट भऽ है। दारोगा जी, रुक जाओ, रुक जाओ। क्या बोलना है, बोलिए। अपने आप की हम आए हम आए हम हम आए। एकर डायलॉग खत्म होए के बाद हम आए। बात सुनते तब तो फुट छै तऽ अपना माथा। इधर देखिए, रेडी, एक्शन। बेटा। ओकर मुँह ताकि रहलै, किम्हर एलै आदमी? तऽ तू केकरा मुँह तकै छी? बेटा एहिमे एलै हन कि बेटा उम्हर एलै? बेटा बेटी सब तोरा ओतऽ आओ दारोगा बाबू, रुक जाओ। अरे, इसको देखो ना बेटा। एक्शन। बेटा। कहाँ छै बेटा एहिमे? ई एतऽ छै, हैया। इधर देखो, इधर। रेडी, एक्शन। बेटा चूना लाल। बाबू, बाबू। यहाँ, यहाँ देखिए, यहाँ देखिए, यहाँ। एक्शन। एतऽ किया तकलही? जब दाइ ओतऽ छलै तऽ एतऽ किया तकलही? दाइसँ तऽ गला नहि कहलियै मिलै लए। रेडी, एक्शन। की भेलै दाइ? मम्मी, बेटी रे, बेटी। बाबू, बाबू। बाबू। गे दाइ गे, दाइ गे, तू कहाँ चल गेल छली गे? हमरा छोड़ के गे। तोरा बिना हम पानि सब हम पड़ि गेलियौ गे। गे दाइ गे दाइ, हमर बेटी के तऽ सूखि गेल गे। कल्ला से होगा बेटा के बेटा। रुकिए ना आप, रुक। हाँ, रुके। देखल ही देखै छी नहि बेटा, ई तो तोहर रहिते आइ हमरा हाथमे हथकड़ी लागैया, सिर्फ तोरा कारण। एक्शन। बेटा चूना लाल, आज देखै छी ना, आज तोरा रहते हुए हमरा हाथ में हथकड़ी लागि रहल हन। एहन गलती किया केला बेटा, किया केला? मम्मी, हमरा रुको, रुको मम्मी, हमरा सब भूल भऽ गेलै। हम मम्मी, हमरा सब भूल भऽ गेलै। आइ तोरा एक भूलके कारण बेटी 10 दिनसँ हम खाना नहि खेलियौ। तोरा बियाहे करैके छलौ तऽ तू हमरा कहिता, लेकिन तू भागि कऽ बियाह कऽ कऽ आइ इज्जत मान मर्यादा सब सब तू गिरा देले। एक्शन। मम्मी, हमरा से भूल भऽ गेल मम्मी। बेटी, तोहर एक गलती के कारण आइ 10 दिन से हम खाना पीना सब बारले छी। तोरा खातिर हम कते परेशान भऽ गेली कि हमर बेटी कहाँ गेलक, नहि गेलक। मम्मी। अरे बेटा, तोरा कारण। का डायलॉग है? हमर छै। तोरा बियाह शादी वाला बात कहाँ गेलै? एखन जे डायलॉग कहलियै। हमर डायलॉग कटके तब करैत एके बार में दिया। सुनलियै की समझलकै? बाबू, तू हमरा माफ कर दे बाबू। हम बहुत बड़का गलती कर देलियै बाबू, बहुत बड़का गलती केलहुँ। नहीं आगा देखलो, नहीं पाछा देखलो, इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा सब गवा देलहुँ प्यार के नशा में। प्यार के नशा में आबि के सबटा गवा देलहुँ बाबू। बेटा, यह बात तू पहले सोचने रहती आ ई दिन नहीं देखे पड़ती कर हमरा। ई दिन नहीं। आज देखी, तोरा कारण कितने लोग हमरा तू तू करे है। ओकर लड़की के माय बेइज्जती कऽ के गेल। तोरा बाप के देख, आज तक कहियो हथकड़ी नहीं लगलो, से आइ हथकड़ी लागल हो। सब केकरा कारण? सब तोरा कारण बेटा। तोरा पढ़ेलियो लिखेलियो, कहल छलियो कि बेटा, अच्छा संस्कार सीख, अच्छा लोग के साथ में बैठ उठ। तू इस सब पे नहीं ध्यान देला। तोरा दिमाग में तेरा माथा में खती बढ़ गेलो। बेटी तोरा बियाह करे के चलो तो तू हमरा कहते रह, हम तोरा मान मर्यादा से बियाह करती रह। आ आ तू भाग के बियाह कैले, देखता केहन हालत कर देलको तोहर। आ खाए भी नहीं तोरा मार देलको। अरे यहाँ, हाँ इसको छोड़ते। अरे चोट्टा इसको ये छोड़िए रस्सी। अरे चोट्टा कहीं के नहीं तो इसको घींचते हुए। चोट्टा प्यार का नशा तुम दोनों लैला मजनू को चढ़ गया। तुम्हारा परिवार कितना यहाँ पर परेशान हुआ। हमको जो है सो नौकरी जाने पर खतरा हो गया। हम साला एक महीना से जंगले झाड़े रहरिया आरा खत्ता बसबारी पोखरी में जाल छिड़वाए, क्या क्या तुम लोगों के लिए किए। सर हमरा माफ कर दे, दोनों मिलकर एकरा लगे, दोनों कहे माफ माफ कर दीजिए कि तो कान पकड़ के यहाँ पर में आ उठ बैठ करो, दोनों आदमी उठा बैसी करबे आ कहो कि आज के बाद हम ऐसा काम नहीं करेंगे, नहीं करेंगे। चलिए मैं चलता हूँ, जाइए आपको आज हथकड़ी लगने से बच गए। अरे चुट्टा पकड़ो मारो, अरे अरे चुट्टा एक्शन से पहले कूद गेलिए सीधा, साला कैमरा ऑनो ने भेले पहले कूद गेलिए जे छै से। रे रोते रहो सब, रोते रहो, एक्शन। अरे चुट्टा प्यार के नशा में बच्चे उठो, प्यार के नशा में सर माफ सब ने पकड़ा गए, कोनो चीज न सोचा। आप चक्कर में भैया पोखर में भैया जाल गिरा के खोजते थे, गली गली खोजते थे, लैला मजनू जैसे बन गए तुम बचे। सर गलती हो गई, गलती हो गया, सबको बर्बाद कर दिया। हमने ये तो ये सर सर ने मारू बेटी के। आप बोल नहीं सकते हैं, प्यार के नशा में दोनों बच्चे पागल हो गए, लैला मजनू दोनों बन गया। दोनों को खोजते खोजते भैया कहाँ कहाँ जाल फेंकवाए हम। से आप भैया हम नहीं गुस्सा में रहिए, हमको कितना भैया नौकरी से भैया हमको भैया अथी होने वाला है पकड़ने के चक्कर में। सर सर माफ कर दिया सर, माफ कर दे, आज तक के बाद यार सीधे भैया फाड़ देंगे। आज तक के बाद नहीं यार गलती है अरे वाह, नहीं तो हम कान पकड़े जी सर, सबके भैया अथी कर दिया, हमरो तबाह कर दिया खोजते खोजते। कोनो लाज नहीं हुआ है, करने में मन लगता था, इसमें बोलता कर देना हमको शादी कर दो, मुझ पकड़ के बच्चा फेंक देंगे। सर सर माफ कर दिया उठे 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 सर, छोड़ दिया सर, आपने सर, आपने सर, आपने सर, हम इतना तबाह होंगे आपके कारण हुए, दोनों कारण सर। क्या हमरा में सस्पेंड होने वाला है, अब हमको जान बताइएगा। बाप रे बाप, ये नाम गुप्त है, सीधे हम सर आपने सर जेल में सड़ा देंगे, कोई न बचा सकता है। गलती हो गई सर, गलती हो और करिएगा नहीं सर, आपने कर उठे कान पकड़ के उठे। चलिए झूनालाल जी हम चल अथी चलिए मनसुखा जी हम चलते हैं, अपना अपना बच्चा को संभाल के रखिए। एक्शन। मनसुखा जी हम चलते हैं, अपना अपना बच्चा को संभाल के रखिए। दरोगा साहब हथकड़ी तो खोल दियो। बउआ देखली। अरे दूर यार काहे गीज हर जगह बउआ कौड़ी, आप एके गो डायलॉग को 20 बार बोलो। वो चला गया, चलने के बाद में आप की करबै, बाल बच्चा तो गलती कऽ देलकै, अब हमरा अहाँके जिम्मेवारी यऽ कि एकरा केना की आगे कयल जाय, केना की कयल जाय। की आब दुनू के अगर खुश छै एक दोसर के साथ तो दुनू के रह दियौ, तुम दोनों यहाँ शिफ्ट हो, ये यहाँ रहेगा वहाँ देखने कैसी सब लोग कतऽ जे कहबो याद नहीं हेतौ, जे नहीं कहबो वो याद हेतौ। कहलहुँ अब तो बाल बच्चा गलती कऽ देलकै, नहीं तो वहीं खत्म करेंगे जहाँ से पुलिस चला गया, पुलिस चला गया ना वहीं से। हाँ चलो आप आइए बैठिए। प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु ई बिल्कुल रियल घटना पर आधारित ई वीडियो बनेलहुँ हन। आइ काल्हि के समाज में एहि तरह के घटना अक्सर देखऽ के मिलैया कि आइ काल्हि ने उम्र के लिहाज होइ छै, ने आगाँ सोचल जाइ छै, ने पाछाँ सोचल जाइ छै, और बाल बच्चा बस आगाँ से आगाँ एते दूर तक निकलि जाइ छै जते दूर हम अहाँ सोचबो नहि करै छी। जी हाँ, हमर कहऽके मतलब ई यऽ कि 18 सालके उम्रमे के बाद अगर विवाह शादी भेल जाउ तऽ एक बालिग ओकरा कहल जाउ। लेकिन एहिमे ई देखल जाय कि नाबालिग लड़का लड़की आइ काल्हि घरसँ भागि कऽ बियाह शादी करै छै आओर ओ इहो नहि देखै छै कि हम विवाह कऽ कऽ जा रहल छी तऽ कतऽ जायब नहि जायब, कतऽसँ जे लड़कीके लऽ जा रहल छी ओकरा कतऽ रखबै, कतऽ खाना पीना खुएबै, केना आगाँके संसार चलतै, ओ किछु नहि देखै छै। बस प्यारके भूत एते आओर प्यारके नशा एते चढ़ै छै कि कतहु भी ओकरा लऽ कऽ भागि जाइ छै। लेकिन ई सब सरासर बिल्कुल गलत बात अइ, किएकि अहाँ सब कोनो भी कदम अगर आगाँ बढ़बै छी तऽ सोचि समझि कऽ बढ़ाउ, किएकि अहाँके एक गलतीके कारण अहाँके परिवारके लोक कतेक परेशान हेथिन। अहाँके घरके गार्जियन, लड़कीके गार्जियन, लड़काके गार्जियन सब परेशान हेथिन आओर कते सब परमे की बीततै तऽ बुझिते छियै अहाँ। ताहि दुआरे जे गलती ई सब केलखिन हन, एहन गलती अपने सब कखनो नहि करब। इएह तरहके ज्ञानवर्धक वीडियो देखबाक लेल हमेशा चैनलसँ बनल रहू, वीडियोके लाइक करू, शेयर करू आओर चैनलके सब्सक्राइब करू। के चैनलसँ बनल रहब। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।